बाबूजी तऽ हमरा टेंशनमे दऽ देलकै। हमरा तऽ एनी रिश्ता फाइनल यऽ मुखियाके बेटासँ। हमरा किछु समझमे आबै नहि जे हमरा लेकिन हमर ई घरवला भागेला। आब की करू? अब इधर रिश्ता फाइनल करू कि भाग जाउ एकरा साथे? नहि होतै तऽ बाबूजीके बोलबै छै, देखै छै बाबूजी किछु कहतै। नहि करू, टेंशन भऽ गेल। बाबूजीके बोलबै छै, बाबूजी किछु करतै। बाबू, बाबू यौ, बाबूजी, बाबूजी, एनी आबथि ने बाबूजी। हाँ, की भेलो दाइ बुझनी? छोड़ो, चाय बनाबऽ तऽ। मगर बाबूजी, चाय चीनी चाय पत्ती किछु नहीं है, नहीं दूध है। दूध नहि छौ? नहीं किछु है। देखी तऽ मुखिया जी के कते रहन सहन है, हमरा पाइ भेज देलक आ ओहि आदमी के तू एना कहै छीही। बाबूजी, कहबै तभी भेज देता अहाँके पैसा अकाउंट पर, अभी कहबै तभी। तोरा हम दुलारू रखने छियौ, माय तऽ तोहर 6 महीना पहिले गुजरि मगर गेलौ। बाबूजी, उसे आँय? पहले प्यार कर छी ओकरा से हम, आइ काल्हि से मोहब्बत नहीं कर छी, बचपने से हम करै छी। प्यार त्यार के चक्कर में नहीं रह, प्यार त्यार नहीं होइ छै आब, बुझले कि नहि? प्यार करै छै। तऽ बाबूजी भाइये जेबै पसंद करके। बाबूजी, बात मानियो ना। देखो तऽ की जवाब देबै हम छिदिया से, बतिया लै छी। बाबूजी, मानू बात, मान जाओ ना बाबूजी। प्यार त्यार नहि कर। बहुत प्यार कर छी। नहि नहि नहि, प्यार नहि होइ छै। प्यार में लऽ कऽ भागि जेतौ, फेर जे है कुछ दिन में तोरा जे है छोड़ि देतौ। नहीं बाबूजी, वो नहीं है बात। माय बाप जे कहै छै सेहे होइ छै, बुझलही? हम एगो बेटी हमर दुलारू छै तू हैं, देखो तऽ। बाबूजी, रन सन किछु धन उन के किछु के कमी नहीं रहत बाबूजी, ओकरा पास दौलत सब- नहि नहि, हम सब ओकर चीज। जमान हारि गेल छी। हम करेबो तऽ मुखिये जी से बेटा से करेबो। अब हमर समधि भऽ गेल, हमरा पाइयो भेज देलक, हम उनके से ओकरा पास करेबो। जेकरा ओते पास नहि, नहि। संपत्ति होते जे ओकरा पास नहीं होय। अहाँके नहीं यकीन हुए बाबूजी तऽ हम देखा देब अहाँके। नहि नहि, प्यार त्यार नहि होइ छै। बाबूजी, बात मानथिन। नहि नहि नहि। बाबूजी। हमरा गाँव समाज के आदमी की कहत? बात मान। नहि नहि नहि। बाबूजी तऽ मानथिन, आब हम की करू? बाबूजी तऽ आब हमर बात मानथिन नहि तऽ जिद करै छै, तैयो बाबूजी कहै नहि तऽ नहि, मुखिये जी के लड़का से बियाह करेतै। की करियै? फोन कऽ के देखै छियै हम अपन वला के, की कहै एखन। अगर कहलक ठीक है तऽ हम भाग्य के कऽ लेब बियाह बाबूजी से पैसा। हेलो। हेलो। हाँ। की भेल? बोलू ने, हम अहाँके एगो बात कहै लए चाहै छी। की? बाबूजी के तऽ खूब मनैलियै, मगर बाबूजी बाते नहि माने, कहै के नहि अहाँ से बियाह करायत। फिर केना रह लड़का से। तऽ फेर केना रहबै अहाँके बिना हम, आँय? आब की करू हम? आब अहीं सोचबै जे सोचबै, हमरा तऽ अहीं के साथे रहै के है। तऽ चलबै हमरा साथे? लड़का पसंद है। चलबै हमरा साथे? चलू ने तऽ दुनू कोइ भाग चलै छी। कहाँ पे आउ हम? आउ ने यौ, रुमरा घाटी के पास आउ ने। अच्छा। आउ ओतै? ने, मिलै छी। हाँ, मिलू यौ। तऽ अहाँ गाछिए बाटे निकलि जायब की? अच्छा ठीक है, कभी आउ बोल दू ने, टाइम से चलि आउ ने 2 बजे। 2 बजे आउ। बेरियामे दुपहरमे कोइ नहि रहै छै। बाबू तऽ बाबू जाइ हइ ने खेती पर? बाबूजी तऽ नहि ने देखै छथिन, अगर सुनि लेथिन तऽ ओहो लए हमरा बड़ मन मारथिन। अच्छा। तऽ आउ तऽ। आउ ने तऽ। आबै छी चोरा नुका के। ठीक। अच्छा, ठीक। राख। हम अबै छी गाड़ी लऽ कऽ। भाई, आबै छी। भाई, हम भाइये जेबै यार, बाबूजी से की पता नहि चलतै यार। सामान उमान देखले छी हम सब, सब भागे ताला मारले छै। बाबूजी से चुरा के निकलि जाइ छी गाँव से। आब कहियो ई गाँव हम नहि देखबै आब। बाबूजी तऽ नहि। बाबूजी के हमरा तऽ आब फुर्ती मिल गेल बाबू, हमरा तऽ आब आजादी मिल गेल। आब बाबूजी से चलि गेल, हम एनी फरार हो जाइ छी, कहियो एनी मुँहो देखाबे दोबारा नहि आयब। जाइ छी हम। हम तऽ कहलियै हम अभी तक पहुँचल नहि है। तऽ जे है हम खिसिया कऽ चलि गेलियै। एकरा कहलियै प्यार त्यार के चक्कर में की रहबै, देखै छियै गोसा के तऽ चलि गेल छलियै। बुधनी गे बुधनी, आरो तोरी तऽ छिते नहि छै, घर में ताला वाला सब लागल छै। आरो वाह, तऽ ताला उला मारि कऽ सब चलि गेल छै। आब हम की करब हौ, तऽ ताला उला मारि कऽ तऽ हैये नहि छै, कतऽ चलि गेलै? छेदिया के बोलाबे पड़त, आब खोजे पड़त। हम छेदिया छै रो रो छेदिया। ठाकुर चाचा, ठाकुर चाचा, की भेल यौ? बाप रो की बा। की भेल तऽ? की कहै छै रे छेदिया? की भेल? तऽ बुधनिये नहि मिलै छै रो। बुधनी नहि मिलैया? कहाँ चलि मुखिया जी गेल? से तऽ हमरा परसुए बात भेल रहए, बेचारा जे पैसा तैसा सब भेज देलक, घर तर देखै छी हम बनवा लेलियै। आ तहाँ से ओ हमरा कहलक कि पप्पा हम नहि शादी करब ओहि घरमे, जे हम दोसर लड़का से प्रेम करै छी। आ से देखियौ जे हे उ हम खिसिया कऽ तखन तऽ चलि गेली, आ अभी अयली तऽ होइए ने, ताला ताला सब मारल छै। कहाँ हमरा कहती रह ने, नहि बियाह करतै, नहि करत, भागि गेलै। कहाँ गेल? चलू खोजब। चलू ने, चलू ने, देखै छी। अहाँ टेंशन नहि लू पहिले। आब हम उठू, उठू। की कहै छी, हमरा आब के देखत रेखत? आउ आउ, आराम से आउ, टेंशन नहि करू, आउ, मिल जेतै। बाबू बाबू की करू मिल रे जेतै। ये बौआ? छोरा सबके फोन करै छियै, खोजतै कनी। चलू चलू, देखै छियै। आउ। चौकवा चौक पर चलब, नहि होतै तऽ। हँ हँ, ओनहियो देखै छी जाके, चलू। ठीक छै, ठीक छै, चलू। बहुत लेट भऽ गेलै, अभी तक नहि एलैए। देख लेतै गाँव आदमी, गाँव समाजके आदमी सब तऽ की कहतै? अभी तक नजरो नहि देखै तऽ आबै है कहीं। एते लेट लगबै? कभी तऽ हम इंतजार अहाँके रात आके छलहुँ, ओन्हिए मिलबै अहाँ, आब जाके मिलू। जल्दी चलू, नहि तऽ गाँव समाजके आदमी देख। की छै गै? रे बौआ, एगो बुझाइ छौ बौआ है करे, ओकरा बोलाबै ने। अरे इधर आ। की होला हो बाबा? हमरा बौआ के देखली है ललिया के? हाँ, वो गाड़ी पर देखली। अच्छा, कहलिए चल कहाँ जाइ छी दे दीदी, तऽ गरिया दिलका बहुत पोता कहि। देखली ने छेदिया, हमरा जेही केन्नी बात के गेलै शक या? छलै से बा नहि भेलै। उन्नी गेला। ओन्नी गेलैया, चलबै बाबा? चल तऽ, कनि कोन रास्ता से गेलै, चल तऽ। छै संगे आब तऽ हमर नाक कटवाइए देलक ओ। अहाँके हम पैसा दिया देब। नाक हम कटबेलियै कि बच्चा ने कटवा दै मुखिया छै? जी आँय? भरोसा केले रहे हमरा पर। ओ तऽ हमरा देखियौ लड़कियो पसंद घर रहै नहि सब। छलै तऽ ओ घर बनवा देलक, पैसा देलक, घर बनवा देलक। आ बुझै छै, सब चीज देबे केलक आ नाक आ कटि तब गेलक। देखियौ। केन्नी गेलै बौआ रे? एनी की करै छलै अहाँ? बकरी चरबै छलियै एन्नी। बकरी चरबै छलै? चल तऽ, चल तऽ, कनी केन्नी गेलो बता तऽ। बा उन्नी गेला, ओहि कमाए गेला। तऽ तोरा पास टेलीफोन नहि छलौ वा? हाँ, नहि छला, हम तऽ अभी बच्चा छियै। हँ हँ, तू बच्चा छी, सही कहै छै, आबके बच्चा चल। आ बच्चा सबके रखुल नहि जाइ है। मुखिया जी के बहुत भरोसा देले रहियै, नाक कटि गेलै। ई तऽ पचफोरने के पोता है ने? हँ। ई बौआ? हँ। हँ, ओकरा साथे तऽ की कहै छै बौआ, हमरा बहुत कुश्ती होइ चलू छलै चलू, ओहि छाँह में टाइममे। कनि बैठ लै छी, ओहिके बाद चलब। हँ, चलू। आउ, हँ। तू एगो बात करे ने छेदिया, कहीं जहर तहर मिलै छौ तऽ हमरा नहि, ला, नहि। हम खा जायब। ऐसा नहि करे के बहुत है। हमरा संताप मुखिया जी के भऽ हम गेल रे पूछै बौआ। छियै, ठीक है, मुखिया जी के कहै बहुत छियै। संताप भऽ गेल। बुझलियै? पहिले छाँह में चलू, छाँह में बैठू पहिले, आउ। यहाँ बैठू यहीं पर। आब हमरा बौआ की कहै छै, आब संताप से नहि रहल जाइ छै। मुखिया जी से बात कऽ लै छियै तऽ। आब हँ बात तू करे ना, तू कर। आब हमरा संताप से नहि रहल जाइ छै। आँय की कहै छै? हेलो हेलो मुखिया जी। हेलो। प्रणाम प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। हाँ की छै दिया? आइयो ठाकुर चाचा से कनी बात कऽ लू। अच्छा दिन दिन दिन। लिउ चाचा लिउ, बात कऽ लू। प्रणाम यौ मुखिया जी। प्रणाम प्रणाम। की भेल यौ, की हाल चाल ठीक छै ने? हाल चाल तऽ ठीके छै। आओर कोनो समस्या नहि ने यौ? समस्या की कहू यौ। की जी की भेल? आब हमरा कहलो नहि जाइ है, कहल बिना रहलो नहि जाइ है यौ मुखिया जी। नहि नहि तैयो कहू, एहन कोन के सब बात पता है, इनके से बतियाओ, हम केना कहू? अच्छा दियौ। ले रे बाबा कही ना, हम केना हेलो। कहियै? मुखिया जी। हाँ हाँ। बहुत समस्या भऽ गेल यौ। की भेल यौ, अहाँ खोलि कऽ बताउ ने यौ। अहाँ तऽ एते घुपचुप घुपचुप करै छी, अहाँ तऽ बतेबै कि नहि? मुखिया जी ठाकुर चाचा के जे बचिया रहै, अच्छा, ओ भागि गेलै यौ। दूर रे तोरी के, अहाँ सब की केलहुँ बताउ? अहाँ सबके पहिले से जानकारी नहि रहै? नाक कटवा देलक। नाक ताक की कटवा देलक? हम सब साटा वाटा सब बुक केने छी, से सब फेर की कयल जेतै से कहू आब अहाँ। बहुत बेकहल लड़की छलैया, चलि गेलै। यौ महाराज, अहाँ सब कहलियै कते संस्कारी छै, गरीब घरके छै, कुछ लेबो देबऽवला काम नहि केलहुँ, ओहिके बावजूदो अहाँ एना केलहुँ बताउ? आँय यौ, हम गाड़ी भाड़ा सब सब दऽ देलहुँ अथीमे। आँय हम बुझू नहि गेलियै कि एहन है, एना प्रेम उरेम करै छलै। चचा बोलो देते रहते ठीको छलै, चचो के नहि तू मालूम हमरा की छलै। कहै छै? आँय बाप बुझै छै? इएह संस्कार अहाँ सब देलियै, बताउ हमर की इज्जत रहि गेल? आँय समझा दे तऽ मुखिया जी की करबै यौ? की करबै? कुछ नहि करबै। देखियौ हमरा एते अहाँके पाइ लगला, कहऽके मतलब भाड़ा ताड़ा अथी केलहुँ हेँ, बुझलियै? हमरा 35 तारीख आब कए गो दिन छै? 5 गो दिन छै। आँय बताउ, एना करबै तऽ थोड़ी हेतै? सब पैसा हमर बुड़ि गेल। नहि ओहन कोनो काज नहि हेतौ, बुझलहिन? पहिले 5 गोके बैठायल जेतौ, तभिए समझमे एतौ तोरा सबके की कयल एना तऽ जेतौ। आरो समाज में पूरा भऽ जेतै बात उत। नहि तऽ फेर की करबिही से तू बता ना। हमरा जहर तहर लाबे, हम खा के एते नहीं मरि नहीं जाब एना हम। नहीं करे के है चाचा। गाँव रुकू में हम ना। केना पगड़ी हो देखा? जाए। अच्छा हुनका दी फोन, दी ना छेदिया रे। हाँ हुनका बोलू ना। हुनका दी फोन। लियो चाचा बात करू। नहीं नहीं नहीं, हम नहीं करबो बात। कनी एक कप नहीं बात रहो, करू ना। हम नहीं करबो एक बात। बेर बात करियौ ना कनी। हाँ हाँ प्रणाम प्रणाम। की कहै छी यौ, बहुत हमरा समस्या भऽ गेल। नहि तऽ खोजलियै या कि नहि खोजलियै से कहू। हम छेदिया तऽ खोजिते छियै, भिनसरे से खोजिते छियै। आ नहि नहि अगर आदमी चाही तऽ कहू, हम भेज दै छी। आ पचफोरनो के। नहि नहि से नहि कहलहुँ, आदमीके जरूरत यऽ तऽ कहू, हम भेज दै छी, बुझलियै? आ लेल टेंशन नहि ले, हम अपन आदमीके भेज दै छी। ओ बौआ जाइ छलै, बकरी चरबै छलै। अच्छा। उहे कहलक कि एहिमे अहाँ देखलियै बाइक से, आब हमरा बाइक है से हम दौड़ू? नहि नहि ठीक छै, तऽ कहू ने आदमीके भेजू।